नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। देख लियौ, अखन हम चुनालाल आ ई हमर साथी भेल सारू भाई झुनालाल, तऽ दुनू सारू मिलके गंगा स्नान करै लए आयल छलहुँ सिमरिया घाट। तऽ सिमरिया घाटमे गंगा स्नान केलहुँ हन। आब देखियौ, आब आगे जा रहल छी। तऽ दर्शक बंधु, आओर हमर जे कलाकार छै, हमर टीमके जतेक आदमी छै, सब नहाके गेलखिन हन अखन ते, आ हमहूँ जा रहल छी अखन नहा कऽ। की सारू, नहायमे मन लगलै? मन तऽ तते लगलै हन, मन होइ छै हटै के नहि, नहाइते रही। गंगा मैया से की मांगलियै अहाँ? गंगा मैया से मंगलियै सामान दे, आ अथी सब दे, एगो लड़का दे। आहा, लड़की तऽ भेबे कयल, आब एगो लड़का भऽ जाय तऽ आओर अति सुन्दर। नहि तऽ हमहूँ मांगलहुँ हन। कहलियनि गंगा मैया के से हे गंगा मैया, हमरा सामान दिह आओर जाहि लाइनमे हम जुड़ल छी ओहि लाइनमे आगासँ आगा नहि तऽ बढ़बैत रहबै, ताकि आओर ई तऽ छेबे छियै जे छियै से इहोसँ आगाँ एतेक नहि बढ़ा दियौ, ताकि आओर नाम विकसित रहै चारू एरियामे। की हँ, आओर नाम चाहै छी अपना सब खूब बना। देखै छियै, बच्चा सब सब देख रहल, देखै छै वीडियो हमर सबके, तऽ सब पछोड़ देने छै। साथे छोड़ि नहि रहल छै। कखनो छोड़ैके नामे नहि ले। की करबै, अरे वीडियो में देखै छलखिन सब दिन, अखन रियल में देख रहल छथिन। चलू इधर, चलू इधर। तऽ की सब खरीद के लऽ जेबै आइ? ई प्रसाद सब लऽ जेबै, मिठाई सब लऽ जेबै। चलू, पहिले कपड़ा चेंज कऽ लै छी। की कपड़ा चेंज केलाके बाद सब कलाकार से मिलाइयो देबै हिनका सबके। नहि, लेकिन बड मजा आयल सिमरिया घाट। मजा तऽ बड खूब मोन आबै लागल। छै, देख के आबिते साथ बड़ मन खुश हो गेल। एनाहिते गंगा मैया आशीर्वाद देने रहते तऽ हर बेर हमसब प्रयास करबै आबै के लिए। सही ने करबै। हर बेर स्नान करबै नहि? हँ। एंट्री लागल छै, नो एंट्री मे एंट्री भऽ गेलियै हमसब। तऽ दर्शक बंधु, एनाहिते हमरा चैनल के साथ जुड़ल रहू। आगे के आगे और वीडियो देखायब। तब तक के लिए अहाँ सब चैनले पर रहब बनल। आ आगे चलू, अहाँ सबके और वीडियो देखबै छी। तऽ देख लेली दर्शक बंधु, हम सब आयल छी सिमरिया घाट गंगा स्नान करेला और यही कहलियै हन नीक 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 वीडियो हम सब बनाकर अहाँ सबके बीच लायब। ताहि दुआरे हम सब कलाकार मिलके पूरा, मतलब हम सब पूरा टीमे आयल छी सिमरिया गंगा घाट, गंगा कात। ताहि दुआरे देखलियै चुनालाल जी, झुनालाल जी के तऽ देखबे केलियै केना नहा कऽ गंगा जी में डुबकी लगा कऽ एलखिन हँ, और हम एहिसँ पहिले डुबकी लगा लेने छलियै हँ। और भी कलाकार छै, सब कोइ मतलब गंगा जी में स्नान करि लेलखिन, और ढोरबा जी सेहो, मतलब और भी अन्य कलाकार हमर और के सर जी छथिन, डायरेक्टर जी, ओहो सब सब कोइ मतलब स्नान करि लेलखुन। आ ई देख लियौ, की कहै है, गंगा कात में कतेक रंग बिरंगक दोकान छै, हर एक चीज मिलै छै, हर एक चीज जे अहाँ खोजियौ ओतऽ, शौक श्रृंगार के सामान, धिया पुता के खिलौना, कुछ भी। देखै छियै कते सुन्दर लगै छै लाइट पर दोकान सब। देखियौ भगवान जी के मूर्ति आर, देखियौ तऽ कते सुन्दर लगै छै। तेनाहिते हमरो सबके मन होइ तऽ किछु किछु लेने छियै हमहूँ सब। ई नहि कि हम सब अबै छियै तऽ खाली शूटिंग करै छियै, हमहूँ सब कोइ कोइ सामान लेने छियै। आओर वैसे भी केकरो भी शौक लगै, हमहूँ तऽ छियै ने, तऽ हमरो सबके शौक लगल, सब सामान सब लेने छियै मेकअपके। ढोरबा जीके हम ढूँढि रहल छी, ढोरबा जी कहाँ गेलखिन, कहाँ गेलखिन, कहाँ गेलखिन? अभी मिलाबै छी अहूँ सबके, पहिले तब तक हमरा से मिल लिअ। आ हमरा मन करे हरा हरा चूड़ी लैके यौ, चूड़ी लऽ लिअ, किएकि हमर सब रंगा चूड़ी छै, एक रंग के नहि छै हरा कलर के। अच्छा भैया, चूड़ी केना दै छियै? तऽ पसन्द करियै। ओ ठीक छै, पसन्द करै छियै। कोन लिए? अकेलेमे पसन्द नहि पड़े तऽ हम चूड़ियो पसन्द करै छियै। देखू, ढोरबा जीके आवाज जाइ छै तकर बाद, लेकिन ओहिसँ पहिले रुकू। देखियौ कते नीक हरेक चीज, पूजाके सामान, धिया पुताके गलामे बाँधेवला सब चूड़ी सब देखै छियै, सब रङ्गके शंखा पोला चूड़ी सब से सबटा छै। देखै छियै एतऽ। तऽ अहूँ सबके आबैके है गंगा स्नान करै लए तऽ आउ और एहि सब लए अनेक रङ्गके सामान सब खरीदू, मेकअपके सामान हो, चूड़ी लहठी हो या प्रसादी हो या भगवान जी के मतलब कोई भी सामान पूजा पाठ के लिए के यऽ तऽ लऽ सकै छी। देखै छियै हरेक रंग के चीज छै ओतऽ और कते नीक लगै छै दुकान में देखऽ में। देखियौ तऽ दर्शक बंधु अहाँ सबके सब कुछ देखा देलियै। और हमरा पास मम्मी के हम पसीना से देखियौ कते नहा गेलियै। हमरा पास ढोरबा जी आबि गेलखिन। ढोरबा जी कहाँ छलियै अहाँ घुमियौ? नमस्कार, हम अखनी जे गंगा स्नान करै छलियै पछाड़ी। बुझियौ ओते देर से हमरा सबके साथ एक बार कर के एलखिन हँ, फिर से गेलै हन बुझियौ तऽ। तो चलू अब चलल जाय कियाकि देर भऽ रहल छै। और ठीक है ठीक है, हाँ। ठीक है, चल चलू, गाड़ियो पकड़े के है। गाड़ियो पकड़े के ट्रेन छूट जेतै तऽ फेर हम सब केना घर जेबै मम्मी गोई। ढोरबा जी। हाँ हाँ कहू कहू। क्या बात है, कुछ बात कीजिएगा ना इन सब से, दर्शक बंधु से? दर्शक बंधु से की कहबै, हिनको सबके कहै छियनि कि अपनो सब गंगा मैया एक बेर अबियौ सिमरिया में आ मन के जे भी बात हिनका से मांगबै अहाँ के पूरा कऽ देत। हाँ म्यूजिक तऽ अहाँ की मंगलियै? आँय?